मधेसी समुदाय के अपमानित कऽ कऽ वीडियो बना कऽ सामाजिक सञ्जाल में राखने एक व्यक्ति ऊपर कार्रवाई प्रक्रिया शुरू भेल छै। सामाजिक सञ्जाल टिकटॉक में वायरल भेल सागर घिसिंग के वीडियो पर मधेसी आयोग के अध्यक्ष डॉक्टर विजय कुमार दत्त कार्रवाई प्रक्रिया आगा बढ़ौने छथि। घिसिंग मधेसी समुदाय के लक्षित कऽ कऽ अपमानजनक शब्द सबके प्रयोग कऽ कऽ वीडियो बना कऽ टिकटॉक में अपलोड कयने छल। ओ सामाजिक सद्भाव बिगाड़वा काज कयने कहैत आयोग कार्रवाई प्रक्रिया आगा बढ़ौने अछि। आयोग मधेसी के भावना ऊपर ठेस पुगावला घिसिंग के तुरंत कार्रवाई कानूनी कार्रवाई के दायरा में आना प्रहरी प्रधान कार्यालय के पत्र भेजने छै। बढ़ा देने छै। एहिके जानकारी काल्हि तक हमरा लग आबि जेतै। ओकरा ओ जे छै से कानूनी दायरा में भीतर में आइए चलि एतै, संभावना एकदम पूर्ण विश्वास अछि आइ चलि जेतै। बहुत ही गंभीर मामला छै, सामान्य मामला नहि, दूटा समुदाय के बीच के, आ एहि हिसाब से ओकरा बहुत रास बात ओहिमे बदल छै। ओ महिला के ऊपर में बाजल छै, समाज के ऊपर में बाजल छै, भाषा के ऊपर में बाजल छै, संस्कृति के ऊपर में गलत बाजल छै। ई सब तऽ एकटा ओकर एकटा वीडियो जे छै से बहुत रास जे छै से समस्या उत्पन्न केलकैया। तऽ ताहि दुआरे एकर जे कार्रवाई जे छै अनिवार्य छै, ओकरा कार्रवाई के लेल आगू बढ़लै। कोनो समुदाय के लक्षित कऽ कऽ गारि फैजैत अपमानजनक शब्द प्रयोग केनाइ कानूनी अपराध रहलासँ एहन काज करऽवला व्यक्ति वा संस्था के तुरंत कार्रवाई के दायरा में आनि कऽ कड़ा कार्रवाई कराबऽ सचेत आ गंभीर रहल आयोग जनौलक अछि। एहन प्रवृत्ति अंत्य करऽ गैर मधेसी समुदाय द्वारा सेहो आवाज उठाओल जेबाक आयोग के अध्यक्ष डॉक्टर दत्त बतौलनि। एकर एकटा कानूनी कार्रवाई के आवश्यकता छै, जेना चलि रहल छै ओहू से बेसी कड़ा रूप में चलऽ पड़तै एकटा। आ दोसर रूप एकर की छै, सामाजिक रूप से जे छै से एकरा रूप में आगू बढ़ेनाइ एकर आवश्यक छै। जे समाज जे छै, जे ओ घिसिंग जे छै, जे समुदाय के छै, गैर मधेसी समुदाय जे छै, ओ गैर मधेसी समुदाय ओकरा ई ओकरा पर प्रेशर दौ एहन समुदाय सब पर जे तू एहि प्रकार के जे छै ई क्रियाकलाप नहि कर, ठीक नहि छै। आ ई जे छै जातीय विद्वेष, सामाजिक विद्वेष, सांस्कृतिक विद्वेष ई जन्मेतै आ एहिसँ जे छै से कोलका दिन जे छै से नीक नहि रहतै, ई खराब हेतै। ताहिके लेल ई दूटा अभियान जे सब संगे चलेनाइ आवश्यक छै। वीडियो सामाजिक सञ्जाल में वायरल भेला बाद नागरिक समाज के अगुआ सब मधेसी आयोग में निवेदन दर्ता करौने छल। मधेसी समुदाय के अपमान करैत बेर बेर वीडियो बनेबाक काज होइत आयल छै। घिसिंग बारा में भेल उपनिर्वाचन के संदर्भ के जोड़ि कऽ संपूर्ण मधेसी समुदाय के अपमानित करैत वीडियो बनौने छल।